मनबै छी दाइ? भाई बहिन के लेल, छठि के लेल। छठि के लेल। आइ से छठि के शुभारंभ भऽ गेलै। हाँ, आइ से भऽ गेलै। आइ से छठि के शुभारंभ भऽ गेलै। अहाँ सब आइ से अरबे अरबाइन खबै? हाँ, अरबे अरबाइन खबै। आ ई तैयारी करऽ में कते दिन लगैत होतै? पारन तक ए, पारन तक ला तैयारी में लगैत हेतै। दर्शक दिन देखलियै एहिमे किछु खिस्सा पिहानी, भाट भटनी के खिस्सा पिहानी सेहो होइ छै। दर्शक दिन प्रणाम। आइ हम बहुत सुंदर दिन में हमरा लोकनि उपस्थित छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से गोवर्धन पूजा, जकरा हमरा लोकनि आइ भाई टीका अथवा गोवर्धन पूजा सेहो कहै छियै आ एकरा भरदुतिया सेहो कहै छियै। अपने सबके जानकारी कराबऽ चाहब आदरणीय दर्शक दिन जे हम जतऽ उपस्थित छी जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 7 के एकटा रोड पर छी हमसब, जतऽ गोवर्धन पूजा भऽ रहल छै। हम दर्शक के देखाबऽ चाहब एहिठामसँ जे गोवर्धन पूजा भऽ रहल छै। छठि के गीत नाद सब ई सब गाबि रहल छथिन। बहुत सुन्दर सुन्दर गीत नाद सब गाबि रहल छथिन। अब दृश्य देखाबऽ चाहब जे नारियल, केरा इत्यादि चीज सब जे छै एहिठाम उपस्थित भेल छी। हम खास कऽ कऽ अपने के एकटा दृश्य आरो देखाबऽ चाहब जे गीत नाद भऽ रहल छै एहिठाम। आ खास कऽ कऽ एकटा माटिके बर्तन जकरा हमरा लोकनि पतली कहै छी, पतली तौला इत्यादि, नारियल छै, केरा देखै छियै, तहिना पान प्रसादी हम देख रहल छी। आइसँ जे छै छठि पूजाके आरम्भ होइ छै आ ओही खास कऽ कऽ ओसभ गीत नाद गाबि रहल छथिन। हुनको सबसँ हम एक दू आदमीसँ बातचीत करऽके प्रयास करब जे वास्तवमे ई पाबनि जे मनबै छथि गोवर्धन पूजा, ई एकटा भरदुतिया आओर गोवर्धन पूजे दिनसँ कही तऽ छठिके शुभारम्भ होइ छै। छठिके तैयारीमे लोक लागि जाइ छथिन। ताहि सब सम्बन्धमे हमसब अपने सबके देखा रहल छी। एहिठाम छठिके गीत नाद सेहो भऽ रहल छै आदरणीय दर्शक दिन, तऽ ओहू पर हमसब कतहु ने कतहु आइ जनकपुर एकटा छठि मय भऽ गेल छै। हम देख रहल छियै एहिठाम बहुत लोक सब छथिन, हिनका सबसँ हम बातचीत। ई पूजा केला मनाबै छी दाइ? भाई बहिन के लेल, छठि के लेल। छठि के लेल। आइ से छठि के शुभारंभ भऽ गेलै। हाँ, आइ से भऽ गेलै। आइ से छठि के शुभारंभ भऽ गेलै। अहाँ सब आइ से अरबे अरबाइन खबै? हाँ, अरबे अरबाइन खबै। आ ई तैयारी करऽ में कते दिन लगैत होतै? पारन तक। ए, पारन तक ला तैयारी में लगैत हेतै। दर्शक दिन देखलियै एहिमे किछु खिस्सा पिहानी, भाट भटनी के खिस्सा पिहानी सेहो होइ छै। हमसब ओहो दृश्य अपने सबके समटऽके प्रयास करब। ओना एकटा बात जरूर कहऽ चाहब जे कतहु ने कतहु ई एकटा भरदुतिया अपना अपना भाई भैयाके लेल ई पाबनि एकटा बहुत महत्वपूर्ण मानल जाइ छै। कते दिनसँ अहाँ सब करै छियै? सब दिनसँ होइ छै। सब दिनसँ परम्परासँ भऽ रहल छै, सब दिनसँ भऽ रहल छै। आ छठि परमेश्वरी जिनका मन के बात रहे हो वो अवश्य पूरा कऽ दे है, पूरा कऽ दै छै। चलू, बहुत सुंदर बात। आदरणीय दर्शक दिन आब हम दृश्य अपने सबके देखेलहुँ हँ, जे दृश्य अपने सब देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ आ उपस्थित छी हम छी मनीष कुमार मैथिल अपने सबके बीच में। आदरणीय दर्शक दिन अहिना हमसब चाहैत रहै छी जे मिथिलांचलक संस्कृति, मिथिलांचलक पाबनि तिहार, मिथिलांचलक जे हमरा सबके संस्कृति छै ओकरा सबके हमसब उजागर करबाक प्रयास करब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से। आइ के लेल हम एतबे, पुनः अगिला अंक में भेंट भाट अपने सबके हेबे करते।